दियौ ने, अहूँ दियौ ने संग संग। हे रुको ना। लेकिन अहाँके घर वाला नहि सकै। ए, ई कहै छी कथी ले ओते खिबै? डंगाबू नहि। हँ, अहाँ कहबै तऽ हम संकुच उठा देबै। तब कनी नीक से चोट मारू। हे तोरी भाला कने धर जाउ, आसमान गिरा देबै हम। कते उठाबै छै? सकबो नहि करै छियै, नहि रहलियै जो। अहाँ छोड़ि दियौ, अहाँ छोड़ि दियौ। अहाँ कहबै तऽ ए आशीर्वाद बाबा, एना तऽ डंगाबू ने तऽ। हमरा दिशा दियौ ने अहाँ। तो बाप एना लो। आलिए। हँ, लौ ने। आलिए डंगू। अहाँ खाली सामनेमे बैठल हाँ तो रहू। बैठल छलियै ने। अहाँ कहबै तऽ अखनियो हम। हाँ लिअ ने, डंगू ने। रहू ने, छोड़ि दियौ, अहाँ छोड़ि दियौ। आनो ने ना कपार अपने। नहि, कपार पर किए जा देबै? कते उड़िया बैठे। हे, ने, हमरा देबै। हे, कहलहुँ की रहू ने, अहाँ छोड़ि ने दियौ। धर तेरी भाला। ए, थाकि जाइ छै अहाँ। असो गले कुट कुट कए देबै सब प्राणी के। सब प्राणी के? नहि, नहि, बालि के कहलियै, दालि के। तऽ सब प्राणी के दै छै। नहि, अहाँके घर ए, लिअ, नहि सकै, नहि मारियौ अहाँ, दूर भए जेतै। आबै छै दुइए दिन बनत, निखा निखा अथी खाय ला तरकारी। हाँ, डंगबल ले सकैत छै। तरकारी टा खाय लए हम आबै छियै। हे, ओही खातिर अहाँके ए, डंगू, डंगू ने। हाँ जी, अहाँ नहि छोड़ि दियौ ने। अहाँ कहू की कहू, कनि दम मारि कऽ काम करै छै ने तऽ शौक बड़ होइ छै। की कहलहुँ? लिए मारू मारू। रहू ने, कहै छी, अहाँ नहि छुबियौ, हम छेबे केलियै। हे तऽ चल ने, करू नि अमन रहबै। जवानी अखन छेबे केली। जवानी छेबे करले, एकटा पीटे ने रहू छेबे ने, कहै छी। उल्टा बोल पड़ै छै। देबै एकरा। बूढ़ भए गेल छै, नाक लगले छी। अहें सन अहें घर वाला जकाँ छी। अहाँ छोड़ दियौ, अहाँ छोड़ दियौ। तब डंगबो तऽ हम अहाँ छोड़। बैठले टा अहाँके घर वाला एते सकत हमरा जकाँ मजबूत। हे, हमर घर वाला के नाम अहाँके उठा उठा पटको। उ से पटक दिया। हाँ, पटक उ दिया। नहि कहब हम। झाड़ल कहाँ जाइए? झाड़ल जेतै कि ना? दाँत पर दाँत बैठा देने छै समझिए जकाँ, एको टा नहि खोलै छै। की आब नहि रहल समझी? है उल्टा मुँह। अरे ककरो छियै तऽ अहीँके समान छियै। अब रहू ने, कहै छी नहि भाइ, जब एहन लरम से चोट दै छियै तऽ नहि झड़ै छै। अहाँ टोनबै ताहिसँ झड़तै नहि? अहाँ मार मार, जोर से मार। आब कते मारबै? कए बेर मारलियै, कहुना नहि होइ छै। है नीक से डंग मुन देखिए तऽ छेबे करलै। से नहि कहियौ। हटो ने, हटो ने। ये तऽ की आब हटो ने, जे देखबै तकरा नहि छोड़बै अहाँ। आब कहाँ छै देखो। ये तऽ मारू रे जना डंगबू नहि। डंगलियै तऽ अने अने के डंगबू, अने अने के ओना डंगबू। लोभ हम पड़ि गेलियै, हमरा तऽ थाहे ने लगे। मुँह केहन छै देखी, देखल केहन लगै छै। अहाँ बुझ कहाँ सीधे होइए? कथी ले सिस्ते छी लोभ में देखलक? बड़ ई ठीक छै। समदिनिया एकरा तऽ काम करबते करबते एकरा बेहोश कर। बात हमरा भैसा पकड़ा गेल। आब सकबो नहि करै छियै एते कला तऽ पकड़े घुमा देने रहियै ओहिठाम। अखनी कहाँ? अखनी एहन दशा करबै ने बुढ़वा के, समधिनिया रहतै समधे मुँह दऽ कऽ। अरे तो उतरियो, हम नहि छोड़बै आइ। अहाँ आबै ने तऽ नहि छोड़बै। हे, हम नहि रहलै एहिमे। समधी हो। हैं, आउ। आइ सुनू ने, अहाँके मिर्गी तिर्गी उठैया? नहि। तऽ पहिने उठै छलै, आइ 2-3 महीनासँ नहि उठैया। नहि उठै। आ तू नहि करे लगै छियै आ कखनो साइलेंट भए जाइ छै कारण। बाबू गो। हँ, तू की ले रहे एलियै? हम चलै भए छी। गेलै झाड़ू, कते झाड़ब? आ जब ए, झाड़ू ने समधी। ओ कहै छै झाड़ू तऽ हम झाड़ि देबै ये। झाड़ ले के झाड़े लाबै छी तोर के। हाँ, झाड़ू के झाड़े लाबै छी। काम करै छै तऽ के तोरा गप करै छी, झाड़ ले के झाड़ झाड़े लाबै छी। झरला के झाड़े ले नहि जेबै तऽ लोक तऽ मारि पीट कऽ अरे सुन, कहै छियौ। ए, डंगबू ने। चल चल, अंगना चलो। कोना? खाना खैया, खाना खैया जाओ ने गाम। आ नहि, गाम नहि जेबै आओर रहल तऽ। हाँ, और रहले डंगबू ने। रह, चल ने हम। हमरो बाबू के जे नियम छै खराबे छै। देख, जखनी देखो जे बुढ़िया के तखन कोनो काम करे की बात है? ई ककरा खातिर करै छियै? ए, काम नहि छै घर में? कोन काम करबै? नहि छै। जा काम करबै सब पढ़ले छै, जाने जाइ छै हमरा कि नहि? हमरा बाप के तऽ काम करबै छै, ओकर नहि लागै छै। हे, कतेक लाख नहि छै? हाँ, हम तऽ कर ओकर बेटी तऽ करके तऽ मरि गेलै, ओकरो करबै ओ छै। कथी ले 2 दिन बाबे खाइ? घरमे करबै छै, हमरो से करा लिअ। ले, तोरा तऽ एहने नीक लगै छौ तऽ कर ने। कथी खातिर नीक लगतै ने? चल, हमरा उनका खाइ ले तऽ उनका ले सुन ले की कहिया। ओकरो सब उठा हड्डी तऽ पेट मुँह भरै वाला छै, जाइ बाप के पेट भरै छै ओना हमरा रखल। बाप के जते चल, छोड़ दे, मुँह नहि लगा। नहि चौधा तऽ दही ने चाटे ला। चलू ने धिया पुता, जब आबै छी चल। चल चल ने। चल। दए कऽ हड्डी उसलै छै। हमहूँ ने करबू। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै बहुत आश राखने छियै दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए। आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।